सुभिया नहीं है बनबऽ के हो ओकरा हसुआ जकाँ बनाबऽ ने आ हसुआ जे कुटल है जब छै कह दै छै जे 30 रुपैआ 25 रुपैआ से नहीं है। आय मेहनत कम लगे है, मेहनत कम लगे है, देखबे करै छ पूरा काम काज छोड़ के रोजी पूंजी यह है तो वही अनुसार से ढोवा लेबै ना। लाना ढीप गेला, ढीप गेला। ए हुक रे तो है की जाने गेली तो है वहना खासे लोहा पीटबे रे। एक दिन आबि जाइ है तऽ एहिना काम काम कर। डर नहीं तन काका केहन ने धार फूटि देलकै, एकोटा ने हंसू के धार छै। अखनी हमरा धान कतरैले छै, जन सुन लागल छै, की करबै? अखनी भोरे से भीड़ रहे है तऽ अहाँके सवेरे आबक चाही ना। अखनी गेलियै तऽ जन सुन कहै छै काटबे ने करबै हंसुआ से, आ नहि कतरै छै तऽ केना करबै? तऽ तब एलियै। देखिए। एकोटा नहि छै, हम झूठ बजबै? 100 रुपया लिए तऽ 4 दिन कटबो के लिए तऽ 60 रुपया तऽ कहे, बेसी लिअ तऽ ने नहि कहे। पैसा देबै कि ओहिना मंगनीये कहै छै? ए कखन पागल जा जा न कुर देबा जा। बाप रे, ओना कैला बजै छ गई के? ए तो है हुक न खासा की जाने गेली तो है हुक न फाके ले चाहे छौ ई। ए कुटि दह बौआ, हम जाइ छियै, कुटि दह, एक्शन में आबै छियै हम। ओ तऽ ठीक है, 60 रुपया लऽ के आयल। अच्छा है तऽ पैसे ले उ करै छै, मारि करै तऽ छै। पैसे लागि सब रहै छै। कते रुपया हसुआ कुटै छ? ले हां जाइ छियै 60 हम। रुपया रे। एगो हसुआ के 60 रुपया। 60 रुपया? छोटका हसुआ है, मेहनत लगता। 100 रुपया कह, 100 रुपया कह ना। 100 रुपया नहीं, हाँ। 60 रुपया काका। नहीं बुझै छी बौआ। हाँ, काका। जकरा बच्चा लोग छै 60 रुपया देतै तऽ भए गेलै, छोला टा देतै सुना 60 रुपया काका। लगतौ। बौआ, हमरा आरके 30 जल्दी रुपया कुटि दह, हम जाइ छियै। नहीं, 60 रुपया लगतौ ना, बढ़िया धार होइ छै, एक नंबर धार। काल्हि तऽ कुटा के गेल। ए तऽ काल्हि गुटा के लाबली, भाव बढ़ि देल गेलै। एके दिन में तऽ भाव बढ़ि जाइ है। ए, बढ़ि गेलै। ए पीपी, बेसी जे बात बनबै छी आ तोरा जे छै कहै छी 60 रुपया 100 रुपया, एक दिन में तरकारी के रेट कते चलि जाइ। हाँ। आ खा के तुरंत जाकर झाड़ा फिर दै छी, भऽ गेलै काम तमाम। काल्हि तऽ कुटा के लऽ गेलै। तऽ काल्हि परसू के बात नहीं। भाव बढ़ि गेलै, तोहे की तकै छी, की तक बुझै छी? हाँ। भाव बढ़ि गेलै। 100 रुपया जे कहै छै तोरा ए। 60 रुपया कहै हौ जे बेसी ए। चलतौ ना। 80 रुपया टीन कोयला लै छै, कोयला दहै छै, तोहे नहि बुझै छी। ए 60 रुपया लगतौ। पीपी से बात नहीं लगा, हाँ, हंसुआ हाँ। बनाबऽ जल्दी से। 50 रुपया कुटि देब। हाँ ए 50 रुपया कुल भगले कि भगले? अच्छा ले कुछ दे, की करबी? ले कुटि दिहा। 50 रुपये, 50 रुपये कहै छौ। अच्छा ले ले, ले ले, राख बुआ ले। जल्दी कुटि दे। हाँ, खाली राख, राख। तऽ जो ना तऽ गप केला अथी करै छै। हाँ हेतै, आबै छै कनि रुकि के। आइ हो, ए ए बुढ़बा। हाँ। तू जे नहीं बुझै छ तऽ केला ओते बजैत रहै छ? ककरो 50 कहि दै छै, ककरो 60 कहि दै छै, झगड़ा तऽ गहिकी नहि हरकि जेता। अरे सुन, नहीं बुझै छ तू, ग्राहक कहाँ के बात छै, बात बुझै छी? ग्राहक के बात है बुढ़बा, तू एकटा बात कहि दै छियै, ओते मेहनत से करे दे, एक रंग के रेट राख अरे सुन ने, कोई छै धनिक आ कोई छै गरीब। तऽ गरीब बात- धनिक हमरा से हाँ, मतलब मेहनत तऽ हाँ, बराबरे लगे हाँ ने। मेहनत तऽ बराबरे, तू वही ना होइ छै, छोड़ ने झंझट। कोई छै धनिक, कोई छै गरीब, ना होइ छै। वही बता कतौ के रही हाँ। ओते रुपये जा लडुआ बौआ। ए भौजी। काका हो, केना छ? गोर लागै छी। कर कर काम कर। कहली लडुआ बौआ। कहू ना। केना है हाल खबर? बहुत बढ़िया है। ये देख रे, कते मोटा गेलियो। मोटा गेलियै कि बैठल बैठल डाँड़ पीटी एक बजाय। भौजी की कहू? अरे की लेने अबै छै कहियो काल? अबै कि ई तऽ फंसेने रहे काम में, छोड़ने न छोड़ी है। केला दोकान में लबै छी, घरे राखत सरकार में। अहाँ अकेले रहब तऽ हमहूँ आबि कनिका टाइम पास हेतै। ई बुझबे नहि करै छियै आबक। अहाँ जे हंसुआ कुटवा लए एलियै तऽ अहाँ पहिले कहिती ना तऽ हमही जाकऽ हंसुआ लऽ अबितियै, एकोटा रुपया नहि लैती। हम हमरा लगलै बुढ़बा है ने तऽ हम अहाँके नहि बसै की। सुनू ने, कहली ई हंसुआ कुटि दे दिए कनी। ओहि दिन लऽ के गेल छली, बुढ़बा कुटि देने छलै ने। धान केना कुटि देलकै है, धाने नहि कटाइ है। अच्छा ठीक है, मिला कऽ कुटवा दै छी है। यौ अहाँ हमरा में कथी मिला के अहू ने बौआ, अहाँ तऽ लडुआ बौआ छी, अहाँ तऽ हमरा ओहनो कह देबै यौ। से तऽ हम ओहिना कऽ देब लेकिन घरे एबै लेकिन तऽ- हमर बाबू जे सुनतै, देख वही पता है। हाँ कहली अथी कह दिए ला। हे हम सुन बतियाइ छियो। हाँ करू ने यौ। सुनू ने। सुनू ने, अपना सब जे ई जे है कि ने से देखै कि ने तऽ कनि दोसरे टाइप के सोची तऽ हम अहाँ जे छै जहिना बतियाइत रहू आ जहिया जहिया हंसू कुटवा के होत अहाँ कहब ने, खेलहा हंसू राखि लेब, हम मजबूते हंसू दऽ देब। कब हेरा गेलै? नया वाला दऽ देब हमरा। आ कहियो काल आउ ने घर में, तरुआ वगैरह बना के खियेबै। अबै की कैला नहि अबै? अरे कहू ने यौ। है कहली है हमरा जरे जायब जहन बाजार। कहिया? काल्हि खन। तऽ हमरा टिकली बिंदी सब किछु किन दिअ पड़त। सब चीज आइ भरि दिन में बहुते आमदनी भेलै। हाँ। चलू ना। ओ हमर बाप पाइए नहि चिन्है। नहि चिन्है बुढ़बा पाइ? नहि चिन्है, हमरा दैया, हम सबटा राखि लै छी। हम चिन्है छी, लाउ ने। ओ बाप, हाँ। देखा ना धान में बकरी चले छै काका, नहीं काका? ए केकर बकरी चरे? जल्दी से जा। अरे केकर बकरी चरे? काका जा ना। ये बड़ नीमन लगी, हमहूँ करबै। ये हमर सबके काजे ओते में धीप जाए तऽ नहि कूटऽ में होइत रहे। थाकि जाइ छी, नहि करबै हम। सुनली ना कते लेब टिकली सिनूर में कते लाग। देखिए कते है, सबे लऽ लेबै। लालू लालू कहले हम लेकिन लेकिन एगो बात, हमरा जरे बाजार जाय पड़त। जेबै की? जेबै ना? हाँ तऽ आ एगो साड़ियो कीन दिअ पड़तै बनारसी वाला। वो तो कोनो बात नहीं, बनारसी साड़ी ले जे ले। देखियो हमरा दोसर संग नहीं है मिले, आनम ककरो गांव में ओतेक भौजाई सब है, ककरो नहीं चिन्है छियै लदका अहाँ के सिवा। हाँ। आ सुनू ना, ए? आ बुढ़बा के दुकान में राख के आ ई क के, हाँ, धार लगा के हमरा घर लेने आबि ला। एकदम बढ़िया से कऽ के ओही बहाने घर पर अबै छी। आइ नहि हम दऽ जायब, काल्हि खिना दऽ जायब, संगे संगे चलब। ले हम जाइ छी ला। हाँ होतै। अहाँ रहू, लेने आयब। होतै। आ ओहि ढौआ के जे है से टिकली लऽ ले। ये टिकली किनाय छै, हम जाइ छी आ खाय ला। मेकअप कऽ के हीरोइन बनि जाय। ये ओहने हम बिनो मेकअप के हीरोइन छी। से तऽ छी है, लेकिन बढ़िया से तैयारी भऽ जायब हम। आबी ना, बढ़िया से जायब।